गई तोरा देखाई नहीं दे गई। तू तोरा बाहर भेल छी। तोरो नहीं देखाई दे छौ गई। अरे बाप रे बाप, तोड़ देलकै हो बाप हो बाप। रे रे हरामी। गई, तोरा नहीं देखाई दे हो? तोरा नहीं सुधाई छु। गई सनिचरी छी गई। अरे बहिन के हमरा नहीं चिन्है छी, हम घुरघुरा सिंह छियो गे। अरे गे बचपन के साथी छी गे। रे बाप रे रे कते दिन के बाद मिलली ही। कतऽ हरा गेल छली गे? हम कहाँ कतौ हेरायल छलियै, मौसी गाँव गेल बाप छलियै। रे बाप, तू कतऽ रहै छली रे? जे हमहूँ दिल्ली चलि गेलियौ कमाइ लागे, बाऊ भेज देलकौ गे। सच कहै छियै, हम बहुते मार मारती दोसर करैत गे रहे। हमहूँ तऽ टेटा देतियै गे, दोसर कहि देतै तऽ गे। छोड़ ना ओ सब, छोड़ ना। कते दिन के बाद मिलली रे। चल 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 चल, इधरे चल, देख चल। अरे बाप रे बाप, बचपन के साथी मिले। हाँ हाँ हाँ, चल चल घर चल ना, इधरे चल ना। की कहै छै कह। कहलियो की कहीं तोरा बिना तऽ हम केना केना एक एक पल बितेलियै, एक एक दिन हम बितेलियै। हाँ हाँ से तऽ हमही जानै छियै। गे हम तोरा याद में नहीं खाए छलियो, नहीं पिए छलियो, सुखा गेलियो, टानी नहीं चुप। भऽ गेलियो गे। रे तू अगर हमरा से प्यार करती तऽ तू हमरा छोड़ के भागबे करती रे की? गे तू ही भाग गेली छोड़ के गए कठोरिया। हम नहीं गे भागलियै। केना था कठोर गए, अरे बाप रो बा। सुन ना। की? कहलियो कि बहुत दिन के बाद मिलली ही तू। हाँ। रे कतऽ जेबी? चल ना इधरे। ओने छै जगह? ए यहाँ जगह पर चल ना, देखी ना की होतै, घुमा ले चल हमरा साथे चल धीरे धीरे के तो जा गे घर यहाँ पुरनका घर। रे अभी तक नहीं टूटली घर? नहीं गे, हम बना के रखने छलियै एकरा गे। अच्छा तोरा पता रहो जो मिले वाली छी तोरा हाँ से। गे चल ना लगा दे। के बाद मिलते। चल यहाँ रखा, देखी जंगल झाड़ देख। चल धीरे धीरे जाओ। वाह ओके, हाँ धीरे धीरे जाओ। सोना अरे बाप रे बाप। सुन ना। की कहै छै कह। कितने दिन के बाद मिलली। हाँ। हम तो तोरा देखलिए, अब हमरा मन से घरो नहीं जाए के। नहीं जो ना तेरे जो ना गए। सुन ना। गे तोरा बिना तो हम सुखा के टारी भ गेलियो गे। कते दिन के बाद मिललियै चुम्मा। अच्छा लेकिन तू स्टाइल नहीं भूलल है ना? नहीं गे। ला अरे बाप रे बाप, ई हमर घर सब जे है पूरा टूट फाटि गेलै आ भूसा रखने छलियै से सब भीज गेलै। बाप रे बाप, अरे बाप रे रे साला सब रे के सब छै रे? अरे सार, अरे साला रे। की भेलौ? अरे के बाप रे छौ? बाप रे सार, तो छौरी के लगता हमरा मस्तिया। उठ तो उठ उठ उठ, चल आइ तोरा दुनू के हम देखाबै छियौ। आय तहूँ आगे छौड़िया, रुक आ साला सब आइ तोरा सबके देखा दै छियौ। है छौड़िया तहूँ आ। अरे सार आइ चल साला तोरा छौड़ी बाजी कर, साला छौड़ी बाजी करबे आ तू गे छौड़िया। आइ चल, आइ तोरा ऊपर से नीचा तक ससारि तऽ दै। तोरा की होइ छौ हो? तऽ साला तू घर में दुनू छौड़ा छौड़ी के तोरा हम बता दै छियौ। अरे बौआ की कहियौ, ई साला कुकर्मा सब घर में जाके तू तू मैं मैं करे चल, चुम्मा में चुम्मा लै चले। बुझली साला सबके कनपट्टी फोड़ दे। अरे कनी मुखिया जी के तू बजा के लाए। बैठ त तहु बैठ है आ तहु बैठ न चलना, चोट में चोट लड़ाबै छै। आ बौआ कनी मुखिया जी के बजाबा, एक दूगो कुर्सी लाबा कनी। आबा बौआ अतऽ लगाबऽ बौआ कुर्सी आ एकरा दुनू के आइ देखाबै छियै हम। आ मुखिया जी आउ आउ, प्रणाम प्रणाम, बैसू बैसू। आ देखियौ ई सब की कर रहल है। कि ई गाम घर के खराब केने है ई छौड़ा छौड़ी सब, बुझलिए? गाँव घर के बेटी पुतहु के खराब कऽ देत। तऽ एकरा हम तऽ कहै छियै नीचा से ऊपर तक दागि दियै, बुझलिए? लेकिन अहाँके निर्णय दुआरे हम एकरा छोड़ले छियै। तऽ अहाँ कहू की करल जाय? हमर निर्णय अछि, हाँ मुखिया थाल से थाल नहि धोआइ छै। ठीके कहै थाल से छियै। थाल नहि धोआइ छै, ताहि के लेल पानी के जरूरत पड़ै छै। ठीक है ई मुखिया तऽ जी। समाज के जे है से नाम तऽ हँसाइए देलकै। हाँ मुखिया तऽ जी। ताहि दुआरे जे छै से दुनू के जे छै से गाम से नहि भगा कऽ दुनू के विवाह करा देल जाय। अच्छा अच्छा, सेहो अहाँ ठीके कहै छियै दुनू के मुखिया जी। दुनू के विवाह करा देल जाय एहिठाम। हाँ बस वएह निर्णय छै। ठीक छै, तऽ 4 आदमी के गाम घर से बजा लै छियै आ सबके सामने में एकरा दुनू के विवाह करा दै छियै। ठीक छै ने मुखिया हाँ जी? हाँ हाँ हाँ, बहुत नीक, बहुत नीक। अच्छा ये दाई माई सब कनी सुनै जाय जाओ एम्हर आउ। अब भैया सब कनी एम्हर आउ, देखियौ कनी एकरा सबके करतूत। आबै जाय जाओ। अरे तहू सब देखी ना रे बौआ सब केहन कुकरम कऽ लेलकै रे। तब मुखिया जी बियाह करा देल जाय एकरा सबके। हाँ हाँ, हमर निर्णय अछि कि दुनू आदमी के विवाह करा देल जाय, बुझलियै ने? एहिठाम हाँ, सब मुखिया। समक्ष के सब समाज के बीच में। ठीक छै मुखिया जी, अहाँ ठीके कहै लाओ छियै। माला लाओ आ दुनू के जे है एहिठाम जे है विवाह करवा देल जाय। ओ बौआ जा कनी माला आ सिन्दूर लऽ लऽ, एकरा सबके बियाह करा दै छियै। आब गलती तऽ कऽ लेलकै। अरे तू सब अब तक खड़ा हो मुखिया जी के सामने में, अब तक एक आदमी अत एक आदमी अत। अरे साला खड़ा हो न रे, अगर छौड़ी तहू खड़ा हो। अच्छा एन्ने मुँहे घूम ना। अरे बाप रे बाप, अरे बाप रे रे माला लाओ ना रे दियौ, माला बउआ। दियौ। अरे बाप रे, हमर लाठियो भागल जाय है। अरे एहि पर, अरे बाप रे बाप। अले ई माला ले, आ ई कते गिर गेलै रे कागज पुत्र सब। अरे बाप रे बाप, चला चुम्मा चाटी करऽ में बड़ मन लगै हो, एगो माला नहीं खुलै हो तोरा से। रे साला तू सब तऽ गाँव के नाम हंसा देली। एना पकड़ आ है छौड़िया, तहूँ ई पकड़, एना के पकड़ जल्दी से। आ लाठी ला हमर अत्ता तू दुनू, आ चल एक दोसर के माला पहना, देखे जइयौ सर समाज सब। अरे पहनो ना तू पहले, ई छौड़िया खाली बाद में एकदम चुचुर बुचुर करत, चोट में चोट लड़त। माला पहना एकरा, अरे पहना ना एकरा, पहना ना माला एकरा, तोरा डर भर होय हो। अरे तहू पे साला तू पहना ना रे जल्दी। आरो आइए ले ई सिंदूर ले, आ एक ले बउआ सिंदूर लगा, दुनू हाथ में पकड़ ना रे। अरे लगाया मार देखी ना। अरे सिंदूर तू लगा ना, की ताकै रे बाप रे बाप। हाँ चल चलू बियाह भऽ गेलै, ताली बजाओ। आब दुनू आदमी पति पत्नी भऽ गेलै। आब जते चोट में चोट लड़ाबऽ के होतौ लड़ाबिहा, बुझले? आ ठीक है तू दुनू घर जो, मुखिया जी के आशीर्वाद लऽ ले आ चल जो, खुश रह तू दुनू। अरे बाप रे खुश रह, साला झूठे के तू सब मार खा ले ले, ऐसे पहले बियाह कर लेते। जो जो बउआ जो, मुखिया जी तो ठीक कर लिए न यौ, बहुत बियाह नीक। करवा देलिए, बहुत नीक के लिए, बुझलियै ने? आ नहीं तो गाँव एहि समाज के में कलंक से जे है से बचलहुँ, बुझलियै ठीक ने? मुखिया जी, एहि ठीक समाज में कहै फेर छियै। एहन दोबारा घिनौना काम नहि हेबाक चाही, समाज के बेटी बदनाम नहि हेबाक चाही। ठीक सही के लिए ना? हाँ बहुत ठीक नीक है केलहुँ। मुखिया जी, तब हमहूँ जा रहल छी, ठीक सब छै, ठीक। परेशान कर देलक, अहूँ जाउ मुखिया जी। ठीक छै अहाँ सब अरे छौड़ा जजौरे अब ये सही से रहना, शादी बियाह भेलै। नमस्कार प्रणाम अहाँ सबके, हम दीपक परदेशी गोर छू कऽ गोर लगै छी। आ अहाँ सब देखलियै यऽ कि छौड़ा छौड़ी पकड़ा गेलै, तऽ ई सब अहाँ सब रियल जिंदगी में नहीं करब। आ एना शादी बियाह ककरो नहि करेबै आ ई सब ध्यान देबै। आ ई चैनलके नाम छै दीपक उजाला इंटरटेनमेंट, बुझलियै। वीडियो देखब आ जे भी कमी बुझाय से अहाँ सब कमेंटमे जरूर बतायब। आ हमरा संगे ई शनिचरी, कहियौ शनिचरी जी अहाँ। पैर छू के अहाँ सबके प्रणाम करै छी। हमर नाम तो बोलिए देलखिन। और हाँ, अभी जे अहाँ सब देखलिए हन ओ माने हकीकत में हम नहीं शादी केलिए हन, हमरा अहाँके समाज में कहीं ने कहीं ई हकीकत भऽ रहल छै। वएह वीडियो बना कऽ अहाँ सबके सामने हम माने दर्शा कऽ हम देखा रहल छी अहाँ सबके। तऽ ई नहि कहबै जे फेर शनिचरिये करि लेलकै बियाह, ठीक। अरे चल तू कही न रे। हम विद्या पासवान, अहाँ सब जे देखलिए वीडियो, ई सब जे छै कोई अगर छूटल मुटल कोई चीजके गलती अगर भेल होय, ई चीज सब अहाँ कमेंट करके लिखबै आ बतेबै तऽ हम ई सबके सुधारबै। आ हमर चैनलके नाम छै दीपक उजाला एंटरटेनमेंट। जय मिथिला, जय मैथिली, नमस्कार।